उजैल कोनो गेल हेतै ओकरा बेटी के देहे नहि दए सकने हेतै तऽ उजैल गेल हेतै तऽ हम तऽ आकल बाकल ले तुबा छेबे करै छै एक तऽ ओहो भए गेल तऽ ओहे ने आइ गोला महग से दहेज लै छै तऽ रिश्ता टूटि गेल हेतै तऽ ई कहै छै उ जरि गेलै ई कोन कोनो तरीका समाचार लए कऽ आबै छौ जे तोरा नहि नीक लगै छौ ओहिना समाचार लऽ कऽ आबै छै केहन समाचार ई बेजा समाचार छौ रे सब गोरा ने तुलसी में पानि ढारै छलै हम दुलफी में पानि ढारल छै दुनू एकदम सखलेल बखलेल जलम लेलही यऽ अरे ले आज दिन से तोरा ई छै ने घर में मुंह सब बात तो तोरा हम के कहै छुटका जाउ। मारलो ने एकरा घर में ये आबै छौ ने हमेशा धल फल आले आबै छौ हम खसे के नींद में सुत के सपना देखै छलै तू तऽ छा तहिना तू तऽ छा तहिना तू तहिना छी एक तऽ बेटी लोकके जन्मै छै पढ़ाइ छै लिखाइ छै ओते खर्च करै छै आ बेटा वाला सब एकदम से चारि छितनीमे चढ़ि चढ़ि कऽ छाउर फेकैत रहै छै अतेक लेबै ओतेक लेबै आ ले तऽ केनाके बेटी नहि देती तऽ बियाह करि लेतै बेटा वाला सब ओकरो रेट एकटा बेटा वाला सबके गुमान रहै छै अतेक लेबै तऽ ओतेक लेबै जेना बेटीमे खर्चा नहि रहै छै अतेक दहेज ले जे लोक मरै छै आ जब बेटिए नहि रहतै तऽ बेटाके केना के बियाह करतै आँय आ बेटे नहि रहतै तऽ पुतहु कतऽसँ एतै आ पुतहु हेतै पुतहु जे आनतै तऽ बेटिए नहि रहतै तऽ ककरा बियाह करतै आँय बेटे बेटे टामे बियाह भऽ जेतै अतेक छितनीमे छाउर फेकैत रहै छै बेटा कथी भेल मैया गे कथी लए खिसियाल छी रौ कथी हेतै एक तऽ एक लेल बकलेल तोहर बाप आ कतौ से आबै ले तऽ नीक खबर लऽ के आबै ले तऽ कहतौ माय के जुलूम भऽ गेलै माय के जुलूम भऽ गेलै आ दिलद हँ आ देहे जे नहि देलकै ना वएह दुआरे शादी टूटि गेलै ना वएह दुआरे अब एलो तऽ धकड़ा धकड़ा बजै छलहुँ हन एस तेरी कंचन इहो तहिना छै धरफड़ा के खसैत पड़ै आबै छै औना बौना दुनू टा तऽ छौ तेहने चल रौ एकोटा नीक खबर जे लऽ के आबै से नीक बात जे बजै आ नीक जे सुनियै तब ने जखनी तखनी काम ने काज के सुनै तऽ मेघ मेघ करैत आबै छै ओकरा कालन से हमर सपना टूटि गेलै कतेक नीक कनिया सबके हम देखै तोहरा सपना टूटे छौ तोहरा सपना टूटे छौ तू काम कोन काज तऽ सपना करल एकोटा हेबे ने करै छै ककरो या सपना आ सभटा जुलुम भए गेलै माय जुलुम भए गेलै माय करैत रहै छै योहो तहिना ओहो तहिना म्या गई जुलुम भेलै म्या गई है ले कहिया तो कोन जुलुम भेलै आ बिलेन भैया के फलवा छलो ने दूगो से दोसर फलवा लए कऽ उलहैल गेलै देखै छी हुराठ एके हुराठ में हम ठीके तऽ कहलियै उलहैल गेलै राइते मे राइते में उड़ेल गेल रौ आँय सबटा सबटा एक लेल बकलेल सबटा एक लेल बकलेल हमरे कपार में सटल छी रौ एकटा ओना से किलोल करैत रहै छै माय गई माय गई एकटा ओना से किलोल करैत रहै छै ठीके कहलियै उलहैल गेलै सबटा एक लेल बकलेल हमरे अथी में जमा भेल रहै छी हमरे कोख में जलम लेने छै केना खे हैं हे भगवान हे एकटा एना से डिरियाइत रहै छै माय गई माय एकटा ओना से डिरियाइत आबै छै बेचते ले चल जाइ छियौ बेच कऽ चल बाप रे किनका खा लेबै नीक हेतौ रे सबटा हमरे लग छलियै हम जमा हेले रख लेल बकलेल हैं बाप रे ई दुनूटा हमरा कल्याण नहि हेले देतै गौ कखनो नहि एकटा टहल करऽ जाइ छियै तऽ माय गई एना माय गई तना कोनो करम के नहि धिया पुता जलम देने छै हे भगवान हमरा कखनो ने मन होइ छै घर अंगना मे रहतियै जखनी तखनी जुलूम भेलै जुलूम भेलै मन तऽ जे छोड़ि कऽ चलि जाय कथी ले हल्ला कथी करै छी जुलुम भेलै के हैं हल्ला करै छियै ई दुनू टा जे छै ने अठकपार सब कतौ से आबै छै तऽ माय गे जुलूम भेलै माय गे जुलूम भेलै ई दुनू टा हमरा परेशान करि देने छै एकदम जुलूम भेलै जुलूम भेलै मन नहि छै घर अंगना मे रहतियै आब रह कथी ले हम कहै छी हल्ला करै छी एक तऽ ओतऽ छलियै ओहरल रहियै ने एक तऽ भात खेलियै भरगर से निना गेल रहियै से आ कथी ले हल्ला करै छी तऽ कथी के हल्ला कर आ तोहर जुलूम भेलै हरदम ने जुलूम भेलै जुलूम भेलै अरे सुन तोहर दो बेटा छौ अपना सब छौ कथी ले तऽ आब की के सनका दै छै ककरो के कखनो ठीके देखै छियै तऽ कहाँ देखै छियै के लैंटा बारा लखा ई दूटा कि नकल करै छौ कि की करै छौ तर उ सब कुछो करे तो अपन काम से अथी राख ने कथी ओहि सबके पाछा तू तऽ कहै छी ए दौड़ै छी ए करै छियै ओकरो को लखा कथी लग काम करैत रहै छै तखनी कहै छै माय गै तऽ हम तऽ कहै छियै की भऽ गेलै नहि भऽ गेलै दौड़ल आबै छी तब फेर ओकरो ओकरे पाछे ले मारै लए दौड़ै छी कथी ले बुझै छी एकटा एकटा खबर ने नहि आबै छै फन्ना के बेटिए के उड़ैल गेलै बुझी ने हमर बेटे सबसे तहिनंगे ता ओहि सबके पाछा कते लाग घोर छै अपन काम धंधा कर ले छोड़ दे हल्ला करैत रहते बुझली ने कथी भेलो सिसौनी बानी तोहर घर में हटबो जुलूम में है छौ आब यहाँ कुछ देखी। ए कथी हेतै हमर घर में हमर दुनू बेटा कम ने काबिल छै एकटा ओना से आबै छै माय गे जुलुम भेलै एकटा ओना से एलै माय गे जुलुम भऽ गेलै कहै छै कान में ठेकी पड़ गेल एकदम सुनैत सुनैत एकदम सन अड़ोसियो पड़ोसियो के आब देखी के के की होला हो तब एकदम सन झरक पड़ गेल कान में सुनैत सुनैत सम्हारि के राख ने 24 घंटा हल्ले उठाइ छै हल्ले उठाइ छै आब कतौ जाइ छै कोनो चीज सुनै छै तऽ कहै छै माय गे कहैत आबै छै तऽ आब ए कुछो एते ने तऽ ई सबके बात में नहीं लागे तू अपन ढंग से अपन काम करैत रह आ उ हल्ला करैत रह तऽ जो ई हमर करैत रह आ ओहि पाछा में तू ओकरे ओकरे बारे दौड़ै छी तऽ हल्ला बेसी होइ छौ ले आब कतबो कहै छौ से ओहि सबके पाछा नहि लागैए आब दौड़ घुरै छी तऽ हल्ला कनि घुरै छी कथी ले हे बेटा छियै दुनू छियै तऽ केहनो बकलेल छै घचनारि छै तऽ बेटा छियै आब कतौ से आबै छै कहै छै माय गे जुलुम भेलै तऽ हम तऽ कहै छियै कोइ मारलकै तऽ दौड़ल आबै छियै घरसँ निकलै छियै सएह तऽ अड़ोसियो पड़ोसियो के कान में झरक पड़ा दै छै सब सब कोइ एकदम सन उठि उठि के आबै छै कथी भए गेलै एकर डेरा की भेलै नहि भेलै हल्ला करै छै ताहि दुआरे से आइ दिन से ओहि ढङ्गके एतै ने आबै छै तऽ पहिने बुझै रे हल्ला करैत रही कथी ले कोन काम छियै से हल्ला नहि करिके सुना आ से के आ ओहि ओ जे चुपे चापे जे आबै तब ने सकै माय गे एना भेलै से नहि तऽ हल्ला करते आबै छै माय गे माय गे तऽ लोको के कहूँ नहि हम सुना आ तोहर बेटे सब छौ दिमाग खुसकल भा सब ए गे गे फेर एलै ओ भगवान ई तऽ लोको के ने जियो देतै ने अपना जीतै एहन ढंग ए गे गे ए भगवान आब एकर से हम नहि सकबै बुझली ने नहि सकबै आब ई चिड़िए तो ले हे ई आबै छै तऽ नीकसँ पूछ आ ई एकटा ओकर पाछा नहि लागै बुझलक ने आब की करबै होइ छै तैयो माफ करि दहक की जे आब धिया पुता आबै छै झगड़ा सब घर छै कि आब आनि की करतै जा चलि जा हँ तऽ एहि दिनसँ नहि कहै एतेक झगड़ा तगड़ा करै लए हेतै जा एते नहि करतै हम ओ समझा देबै चलि जा वएह कहलियै कथी करबै आब ई तऽ ई छौड़ा सब जे तहिना आ बुझा ओतऽ से देखतै तऽ दौड़ै छै ककरो तामस चढ़ि जाइ छै दोटा बोलबे करैत आबै छै तहिना तऽ वएह कहै छियै आब समझा बुझाके लोक आबै छै तऽ अस्थिरसँ कहतै एकरो आओरके आब से ओना किसिमके हल्ला दुगला करै छै तऽ रे चुपचाप से